छलियै? नहि, कुछो नहि देखै छी से। जा तऽ हमरा अबिते मात्र अहाँ थकमका गेलियै। माय बाबू के याद अबैया? चुपू ना, हमरा केला माय बाबू के याद आयत? ओ हमरे रहू ना हट के महकैया देह। देह महकैया? आब देखियौ, हम पढ़ल लिखल तऽ नहि छी, किसान के बेटा छी, खेते में काम करे जाय पड़ै छै तऽ पसीना आबै छै तऽ देह महकबे करत। आ तऽ हमरा ला कैला आबै छी? आब देखो, हमर कनिया छी अहाँ, तऽ अहाँ लग नहि आयब तऽ कथी हम दोसर लग जायब? अपन मुंह सम्हार के बाजू, बुझली कि ने? हमरा कनिया नहीं कह सकै छी। एम्हर सुनू तऽ, पूरे समाज के बीच में अग्नि के साक्षी मान के सात फेरा लऽ कऽ अहाँ साथे हम बियाह कयने छी। अहाँ के मांग में हम सिंदूर भरने छी और अहाँ के कहला से ई रिश्ता बदल जते? हे, नहीं मानै छी हम अग्नि के, आ नहीं मानै छी हम समाज के, आ नहीं मानै छी सिंदूर के। आ हमरा जे हमरा जे मीठ मीठ बोली बजली ना तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। अरे बा, हम अपना जान के दे एकरा एते खुशी दै छी तैयो हमरा पर उंगली देखा देखा के बात करै छी। ये सुनू ना। लवली, ओ अपना घरे नीक से रहैत होतै? अपना घर वाला के अपन मानित होती कि नहीं मानित होतै? हमरा तऽ बड टेंशन होइत रहे ओहि छौड़ी के लागे। कते जर जबरदस्ती से ओकरा बियाह करबेलियै से तऽ हमही सब जानै छियै। एक बात कहू, अहाँ सब बहुते बड़का अपराधी छी। आ ये प्रेमे करैत रहे तऽ वही लड़का से विवाह कऽ लेती तऽ के दुनिया अनर्थ भऽ जेतै? उनटि जेतै? कहियो नहि उनटतै। जहन ओ खुशी हंसी खुशी से ओ अपन जीवन जीतिए। आब देखियौ ने, अब अपना घर वाला के मानी कि नहीं मानी से बात के तो टेंशन है, वही घर वाला के घर के अपन घर बुझी कि नहीं बुझी से बात के तो टेंशन है। ई टेंशन अहाँ सबके जीवन भर रहत, से बात याद कर लो। आइए, अहाँ हमरा बहिन के जीजा होबै कि दुश्मन होबै? कहाँ से अहाँ समझैती हमरा बहिन के कि साली जी ई नीक है, ई खराब है? अहाँ केना कहै छी ओहि छौड़ा जोड़े हम बियाह करवा दीती? ये अपना बहिन के जिंदगी हम अपने से हम बर्बाद करा दीतियै? बर्बाद अहाँके आब बुझाइया कि ओ आबाद भऽ गेल? देखबी कते टेंशन में। कथी लागी ओकर चर्चा करै छियै? कथी लागी अहाँके टेंशन होइया? आँय, बियाह करा देली तऽ अहाँके खुशी रहके चाही ने, अहाँ माय के बाबू के। अहाँके टेंशन कथी के है? टेंशन तऽ हमरा एहि चीजके होइए जे ओहि लड़काके ओ छोरी भूले नहि सकैए, आ ओहि दुआरे ओ अपना घरवला के ओ अपन मानतै कि नहि मानतै, हमरा ओहि चीजके टेंशन होइए। अहाँ सब एक साथ तीन तीन गो जीवन बर्बाद के लिए, एक लवली के, दोसर लवली के घर वाला के, आ तेसर वही लड़का के जे लड़का से लवली प्रेम करै छै। एगो बात कहू तऽ, अपना सबके समाज में ई लव मैरिज होइ है? अरे वो दुनिया गेल, यहाँ कोन दुनिया में छी? आब ई दुनिया चलि एलै जब लड़का लड़की खुशी तऽ जात पात कुछो न है, मन मिल पड़लै। ये भले उ दुनिया चलि गेलै, लेकिन अखनो लोक समाज के बीचे में शादी बियाह करबे अपना बाल बच्चा के, आ बाल बच्चा भागि जाय ओइ के तब गार्जियन तऽ ए, नहि देखत। जे भागि जाइ जे लव करी ओकरा समाज नहीं अपनबी है, धिकारि दै है, गांव से निकालि दै है। नहीं निकाली है, ओकरो अपनबी है। ओहने जेना जे लोग साइज बाइज के विवाह करी है, भरल समाज के बीच में विवाह करी है, तेहने ओहो व्यक्ति के अपनबी है। अहाँ सब तो वही जमाना के छी, ताहि दुआरे अहाँ अपना बहिन के जीवन बर्बाद के लिए आ ओहि लड़का के आ होबे वाला ओ कथी कहै छै ओकरा घर वाला के, एही समाज के खातिर नहीं यहाँ वही लवली के कह देली दोसर कोई जोरे बियाह। कहियो भी ना अपन घर वाला अपने होते। उ छौड़ा केहन रही जे अहाँ सब नहीं बुझै छी। हमर बहिनी ना हम सब जानै छी ना उ छौड़ा केहन गुंडा हे, वाला अहाँ छलै। के गोर लगै छी, गोर लगै छी। जब केहन रहे गुंडा आवारा है कथी है, लवली तो खुश रहे ओकरा जोरे, तो आब कत कोन चीज के टेंशन है? छोड़ न दियो, हंसी खुशी से रहो ना। तोरी के तेरा बुझा लवली, तेरा बुझा हम बड़ खाइ गेली। अब ऐसे कहीं देर बैठे छियै। बैठे ना ता। ओ पाले। रूपचंद। आँय? अहाँ हमर साथ तऽ कहियो नहि छोड़बै ना? आ अगर हमर साथ छोड़ ली तऽ हम मरि जायब। लवली, अहाँ कथी सब बजै छी? अरे अहाँ के हमरा बीच में हमर घर परिवार सही समाज कोई जे एते ना, हम केकरो परवाह नहीं करबै। लवली, अहाँ से हम वादा करै छी कि अहाँ के साथ हम मृत्यु दम तक नहीं छोड़ सकै छी। चल, हम अहाँ साथ अपन जीवन के सपना देखने छी। अपना दुनू के एगो छोटका घर होते, अहाँ काम करे जेबै और हम अहाँ के पेड़ा ताकब, अहाँ के टिफिन बना के देब। ई सपना हमर कहियो नहीं तोड़ब के। लवली अहाँ हमरा लग छी, सब दिन अहाँ हमरा लग रहब, कहियो उदासी अहाँके चेहरा पर हम नहीं आबऽ देब, अहाँ टेंशन नहीं ने करू। रूपचन एगो बात हमरा कहू। कहू ना। ई दुनिया प्रेम के अति खिलाफ कैला है कि प्रेम करना अति बड़का पाप है? से बात नहीं कि आ देखियो प्रेम करे वाला के आइए से नहीं, जवानो जवाना से बुढ़बे पाली और से रोक लगबे सर समाज है ना, नहीं बढ़िया माने है। लेकिन प्रेम करे वाला तो पंछी के तरह उड़ उड़ के प्रेम करे है ना। हाँ। करे कि नहीं करे है? जेनाहिते लैला मजनू के प्यार अमर है ना, तेनाहिते रूपचंद आ लवली के प्यार अमर है आ अमर जिंदगी भर रहते। सच्चे कहै छी रूपचंद? एकदम साचो कहै छी अहाँके। सुनू ना, हैं? हमरा घर के आदमी सब हमरा होते खोजैत, हमरा बहुते देर भ गेलै एला, आ हमरा घर के आदमी के तऽ अहाँ बुझते छी कते पिता है। से तो हाँ बट तऽ हम अखनी जाउ? लेकिन ये हाथ छोड़ के हमरा जाय के। अखनी हम जाइ छी, बाद में भेंट करब। लेकिन फेरो एबे करब। आय हेतै, हम जाइ छी के। एते बाय बाय। Bye bye. लेकिन जे कहियो हमरा गर्लफ्रेंड के मन में जे बात सब अबै सब हमरा लोग उगेल देलक। हमहूँ कम छी कोनो पूरे सफाई दऽ दै छियै। हेलो, हाँ बाबू गोर लगै छियो। कथी? अयो लवली के बियाह फिक्स भऽ गेलो। ए तऽ तू कहिया कहै छै आब हमरा दुनू प्राणी के? तू जहिया कहबे तहिया हम दुनू प्राणी चलि अयबो। ए हो बाबू हो, तू जहिया कहबै आब तहिये नहीं आब। आ जानबे करै छो हो कि तोहर जमाई कते बिजी रहै छो, काम धंधा मारिते के पड़ल हो बाबू। एना कर ना बाबू हो, तू सब चीज ओरियाब पोरियाब, हमहूँ एम्हर के काम लिपटा पिपटा के नहीं होतो तो 2-4 दिन अगाड़िए हम चलि अयबो। होते बाबू तऽ ला न तऽ हम अथी बाद में फोन करै छी, हमरा काम है कनी। अचानक फोन केलकै, नहीं तो हमर आँखि फरफराइया। सर हम सब कोन होनी तऽ नहीं हो गेला है, कथी भेलै नहीं भेलै, हमर मन तऽ पूरा पूरा बेचैन भऽ गेल। लवली कथी भेल, कथी भेल? लवली अहाँ हमर हाथ छोड़ाबै छी। अहाँ हमर हाथ पकड़ के कोशिश नहीं करू। लवली कथी सब अहाँ बजै छी, कथी भेल अहाँके? हम सब ठीके बजै छी। लवली कुछ तऽ बोलू, कोई हमरा बारे में कुछो कहलक हँ? कहू ना, अहाँ नहीं बजबै तऽ कथी हम बुझबै? कुछ बाजू ना। सुनू रूपचंद, हमरा कोई नहीं अहाँ के बारे में कुछो कहलक, आ नहीं हम अहाँ से भेटब आ नहीं अहाँ हमरा से आइ दिन के बाद भेटे के कोशिश करब। है तखनी से एकरा प्यार से कहै छी तऽ कथी हम अहाँके हाथ नहीं पकड़ू? है अहाँ साथ हम बियाह करब, हमर तऽ अधिकार है अहाँके पकड़ के। है अतबो अधिकार नहीं, हमर अतबो अधिकार नहीं है। चुप केला भऽ गेली, मुंह में बकार नहीं है। है ना बकार, जब तक अहाँ के अधिकार हमरा पर छल तब तक, आब अहाँ के अधिकार हमरा पर नहीं है। हमर शादी होय है। शादी होया? लवली लवली कथी सब बजै छी? कहू ना, ई सब सब झूठ बात बजै छी ना? सब सही बजै छी। ए लवली हाँ, गोर लगै छी अहाँके। अहाँ कथी सब बजै छी? अहाँ कते बात हमरा कहने छली, कते अहाँ सपना सजेने छली। हाँ रूपचंद, हमहूँ अहाँ साथ बहुते सपना सजेने छली, हर दुख सुख में अहाँ साथ रह के वादा कयने छली, लेकिन आब उ चीज सब पूरा नहीं हो सकैए। लेकिन हम अहाँके गोर लगै छी, हमरा से मिलऽ के कोशिश अहाँ नहीं करब, आ यदि अहाँ कोशिश कैली तो हमर मरल मुँह देखब अहाँ। लेकिन अहाँ हमरा बारे में कनिको नहीं सोचै छी लवली, कनिको नहीं सोचै छी अहाँ हमरा बारे में कि दीवाना अहाँके अहाँ बिना केना रहतै। कनिको नहीं सोचै छी हमरा लागी, कनिको नहीं। हम सब सोचै छी, हम अपन जिंदगी सोचै छी, तब अहाँके आइ ई बात कहि रहल छी। ए लवली है, अहाँ जे ना करब तऽ हम पागल भऽ जायब। कहू ना, कहू ना अहाँके कोई कतहु कहलक हमरा दिया खराबी कहलक कि अहाँके कोई दबाव देने है? कहू ना, बजू ना। छोड़ू, हमरा कोई नहीं दबाव देने है। लवली लवली अच्छा ठीक है, अहाँ जाओ, अहाँ हमरा छोड़ कऽ खुश रह सकै छी तऽ अहूँके छोड़ कऽ ई मर्दबा खुश रह सके। जाओ।